किछु देबे नहि करै छथिन मुखिया जी, अपन पेट भरि लेलखिन, मना लेलखिन। अच्छा, अपन पेट। हँ, अपन पेट भरलखिन, अपन मना लेलखिन। कोइ से गरीबके नहि तकै छै। गरीब खाली वोट लेतै आ धनिक भऽ जेतै, फिर जीत जेतै, फिर नीचा भऽ कऽ सुति रहतै। अखन दीदी सबके ओते गोर लगेला, गोर लागल भऽ जेतै तऽ मुखिया जीके तेल लगौतै। हँ। तऽ अहाँके हिसाबसँ नीक काज नहि केने नहि? कोइ नहि, नहि नीक काज नहि केने छथिन। पोखरिमे काज केलियै से मुखिया जी नहि दैया पाइ आ दौड़ दौड़ के जाइ छी, कहै हँ भेट जेतौ, भेट जेतौ, भेट जेतौ। तीनू प्राणके ककरो नहि पाइ देला। साल भरि भऽ गेल, मालिक छी आ पएर दुखा गेल, नहि दैया पाइ। दबाइ लैया चलि आबै छी आ नहि बाथरूम देने या नहि पानि या एतेक गलीमे, रास्तामे, अङ्गनामे से नहि माटि दैया। जय मिथिला, हम नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके पंचायत चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम पहुँच गेल छी मधुबनी जिलाके पंडौल प्रखंडके सरसब पाही पश्चिमी पंचायत और ई गाम अइ हाटी। तऽ एतऽ किछु लोक सब छथि, हम हुनकासँ बात करब और जानब कि विगत 5 वर्षमे एतऽके जे मुखिया छथि राम बहादुर चौधरी, ओ कते काज केलखिन यऽ आओर हिनका सबके 5 सालके कार्यकालमे कतेक लाभ भेटलनि। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। की नाम भेल अहाँके दाइ? अमोला देवी। मुखिया जे छथि से कते काज केलखिन हँ 5 सालमे? हमरा सबके नहि देने छथि घर दुआरि। घर नहि भेटल छै? बाथरूम देने छथि, नहि घर देने छथि। हँ। तऽ शौचालय वाला पैसा नहि भेटल? नहि, एकोटा किछो नहि देने छथि हमरा आरके। कहऽ लए गेल छलियै? हम कए बेर अथियो केलियनि, नहि देलथि हमरा आरके। हुनका घर पर कहऽ लए गेल छलियै? हँ, घरो पर गेल छलियनि हँ, हमरा आरके नहि देने अछि। तऽ की कहै छथि, की कहै छथि? झूठो हैया दै छी, दै छी, एतबी बस भऽ गेलै। हमरा आरके नहि देने यऽ। अच्छा, एतबी बस कहै छथिन दै छी, दै छी। हँ, झूठो बहाना एकटा करै छथिन जे हम नहि दै छी। तऽ इम्हर आबै छथिन कि नहि आबै छथिन? आबै छथिन डेली, मगर हमरा आरके घर दुआरि आ नहि ओ अथी पैखानाके रूम आर देने, पाइ ताइ देने छै नहि। आ कोटामे राशन भेटै छै? राशन दै छै ने, राशन देत तऽ हम कहबै नहि। राशन भेटै छै। कतेकके भेटै छै? जते यूनिट, मतलब जते आदमी तते 5 किलोके। मतलब कटौती नहि ने होइ छै? नहि, 5 किलोके आदमी पिछू दै छै, जते जकरा घरमे आश्रम तेना। अगर पूछी केहन काज भेलैए ई पंचायतमे मुखिया जी द्वारा, तऽ केहन भेल छै? हमरा आरके नहि दैया ओसब, ओसब घर दुआरि आर नहि देने अछि, राशन हमरा आरके भेटैया। केहन काज केलखिन हेँ मुखिया जी? नीक काज केलखिन हेँ कि केहन काज केलखिन अहाँके हिसाब? जे केलखिन हमरा आरके तऽ नहि देने छथि। जकरा नहि देने छै तकरा तऽ कहबे करतै नहि दैये की। अहाँके की नाम भेल? संगीता देवी। की सब काज केलथि हेँ मुखिया जी 5 साल? हमरा तऽ कुछो नहि देने छथिन। एगो राशन कार्ड देने छथिन, घर देने छथिन, बस शौचालय देने छथि, कुछ नहि देने छथि। किछु नहि देने छथिन? किछु नहि। राशनो कार्ड पर नहि मिलै छै? किछु नहि। एक बेर कॉपी लिख के देने छलथि तऽ ओहिपर 2 बेर तेल देने छलथि, तकर बाद फेर ओ कॉपियो बंद कऽ देलथि। तऽ गेल रहियै ने कहऽ लए? कहै लए गेल छलियै, कहलकै कि आओत तकर बाद देखल जेतै, नाम आयत तऽ भेटत, लेकिन आओर किछु हमरा नहि देने छथि। कते दिनसँ कहि रहल छियै जे नाम आयत तब? बहुते दिनसँ कहि रहल छियनि। एक बेर मतलब कि अप्लाइयो केने छलियनि इन्दिरा आवासके लेल, तऽ नाम आयल लेकिन लिस्टमे नाम काटि देलखिन, नाम नहि चढ़ऽ देलखिन दोबारा। मुखिया जी काटि देलखिन? हँ, मुखिये जी काटने हेथिन, जकरे हाथमे रहतनि वएह ने कटथिन। तऽ अहाँके अथी तऽ मतलब केहन काज केने छथिन अहाँके? तऽ किछु काज नहि केने छथि। हमरा ससुरके वृद्धो पेंशन नहि दै छथि। हमरा ससुरके एगो अंत्योदय देने छथि, 20 किलो चाउर, 20 किलो, 13 किलो गहूँम दै छथि। चलू हिनको। अहाँके की नाम भेल दाइ? कविता देवी। कते काज केलखिन यऽ मुखिया जी 5 सालमे? मुखिया जी हमरा आर लिए की केलथि? नहि घर देलथि, नहि घर दुआरि नहि देने अछि, आओर हैया राशन ताशन दै छथि। अच्छा, राशन भेटै छै? हँ। कतेक के भेटै छै? जए गोरा छियै तए 5 किलोके दै छै। मतलब सहीसँ मिलै छै राशन? हँ, राशन ठीकसँ जे देतै से किया कहबै नहि दै छै। आ पंचायत समिति जे छै तऽ ओ किछु काज केलखिन यऽ? हुनका किछो। द्वारा कोनो काज भेल छै? नहि, किछो नहि। नहि चिन्है छियै ने पंचायत समितिके छथि? हम नहि चिन्है छी। नहि चिन्है छियै। की नाम भेल अहाँके? चमेली देवी। की सब काज केलखिन यऽ मुखिया जी? हमरा सबके किछु नहि केलक, नहि पैखाना देलक, नहि घर देलक, अनाज दैया। अनाज टा बस भेटै छै? हँ, अनाज दैया। तऽ जाइ छियै ने कहऽ लए? हँ, दै कहै छियनि, कए बेर जिरसो कऽ कऽ देलियनि। आइ काल्हि आइ काल्हि करै छै, नहि सुनवाइए नहि छै। वार्डके कहै छियनि तऽ मुखिया जीके कहै छथिन, मुखिया जीके कहै छियनि तऽ वार्डके कहै छथिन। केओ सुनै नहि छै? ना, कोइ नहि सुनै छथिन। एहि 5 सालमे हमरा सबके नहि देलक, जकरा सबके देलकै देलकै, हमरा सबके नहि देलक, नहि पैखाना नहि घर, अनाज दैए। उमेट पर जे एक गोरे पर 5 रहै छै से दैए, ओहिमे नहि घटी होइए। जिला पार्षद जे छथि हुनका द्वारा कोनो काज भेलैए? जिला प्रसाद हाथ हमरा सबके एखन नहि काज भेल हँ। नहि भेल छै। चिन्है छियै ने हुनका के छै जिला जिला प्रसाद सोहपुरके छथिन। इम्हर आबै छथिन पंचायत देखऽ लए? हँ, अबै छथिन, घूमै छथिन जिला प्रसाद रमन जी। अच्छा, आबै छथिन। हँ। काज नहि केलखिन यऽ? एखन ओ काज किछु नहि केलखिन। तऽ एतऽ किछु दाइ सब छथि, हुनका सबसँ बात करै छी। की नाम भेल अहाँके दाइ? बिंदा देवी। की सब काज केलखिन यऽ मुखिया जी? किछु नहि केलखिन हँ। किछु नहि केलखिन? किछु नहि केलखिन हँ। तऽ अथी अहाँके भेटल छै अन्न लए अनाज अन्न मिलै छै? दै छै आदमी पर 5 किलो के। हँ, 2 किलो गहूँम आ 3 किलो चाउर। शौचालय लए पाइ भेटल? किछु नहि। नहि भेटल? किछु नहि। शौचालय वाला नहि किछु भेटलैए? नहि देने छथिन। किछु देबे नहि? किछु देबे नहि करै छथिन मुखिया जी। अपन पेट भरि लेलखिन, मना लेलखिन। अच्छा, अपन पेट। हँ, अपन पेट भरलखिन, अपन मना लेलखिन। कोइ से गरीबके नहि तकै छै। गरीब खाली वोट लेतै आ धनिक भऽ जेतै, फिर जीत जेतै, फिर नीचा भऽ कऽ सुति रहतै। अखन दीदी सबके ओते गोर लगेला, गोर लागल भऽ जेतै तऽ मुखिया जीके तेल लगौतै। हँ। तऽ अहाँके हिसाबसँ नीक काज नहि केने नहि छथिन? कोइ नहि, नहि नीक काज नहि केने छथिन। अच्छा, तऽ कहऽ लए नहि जाइ छियै? की कहबै गऽ, की कहबै गऽ? तऽ कहबै गऽ ने कि काज करथिन। कहै छै तऽ लोकके नहि सुनवाइ नहि करै छै। सुनवाइ नहि? नहि सुनवाइ करै गेल छै। छलियै हुनकर घर पर? नहि गेल तऽ छै गऽ, सब जाइ छै, किछु नहि दै छथिन। की करथिन मुखिया? हँ। की नाम भेल अहाँके? रीता देवी। की सब काज केलखिन यऽ मुखिया जी 5 साल? किछो नहि केलक। इम्हर मनरेगा वाला काज सब होइ छै? नहि, किछु नहि होइ छै। नहि मनरेगा वाला काज भेटै छै अहाँ सबके? छै। आ बच्चा बच्चा सब छै इम्हर? आंगनबाड़ी चलै छै? हँ, आंगनबाड़ी तऽ चलै है। चलै छै। खाना मिलै छै सहीसँ? हम नहि कहब, हम तऽ बाहर रहै छी, हम ई सब नहि। एतऽ के नहि छी अहाँ? रहै छी एतै। चलू, आओर चाची सब छथिन, बात करै छी हिनका सबसँ। इम्हर रुकू, इम्हर आबऽ दे दाइ। की नाम भेल अहाँके दाइ? इम्हर अबियौ, इम्हर आबि जाउ, इम्हर एतऽ आबि जाउ। अच्छा, की सब काज केलथि यऽ मुखिया जी? मुखिया जी देलनि 25,000 रुपैआ, ताहिमे 5,000 मुखियाके देलियनि आ 10,000 देलनि, 11,000 रखने छै। आ नहि बाथरूम देलथि, ने किछु। हमरा कहलनि कर्जा खऽ कऽ घर बान्हू गे। आ कहऽ गेलियनि, बैंक पर गेलहुँ, बैंकवला की कहलक, जामे मुखिया नहि कागज देत तामे हम पाइ नहि देब। तऽ हम कहऽ गेलियै, हमरा कहलक जाउ पंडौल। तऽ पंडौलमे हम कहलियै, हम की कहबै? आ तऽ अहाँ जएह कहबै सएह कहब। तऽ हम कहलियै ने, हम जायब पंडौल, रस्तामे अहाँ फोन कऽ देबै जे की कहै छै, ओ जाइए, ओकरा पाइ नहि देबै। तऽ 5,000 रुपया कथीके लेलथि? सबके सबके लेलखिन, पाइ लेलखिन। हे पुछियौ जकरा जकरा देने छै। सबसँ लेलखिन? हँ। घूस घूस लेलखिन? हँ। कथीके घूस? घर दियलखिन तेँ। घर लए। की कहै छलियै अहाँ? की बाजै छलियै? मनरेगा वाला जे पैसा जे आबै छलै हन लेबर कार्ड पर, ओहो पैसा छोड़ा छोड़ा कऽ लऽ लेलखिन। आ ओ जे 5,000 के ओ जे घूस लेलखिन हन, जकरा 25,000 30,000 के घर देलखिन तकर घूस लेलखिन 5,000 के। मतलब 25-30 हजार रुपयामे 5,000 घूस लऽ लै छथिन। आ मनरेगा वाला जे पाइ अहाँ सबके अकाउंट पर आबै छै तऽ ओ अपने उठा लै छथिन? हँ, ओ मतलब कि हमरा सबसँ उठवा लै छथिन। आब 200 100 रुपया दऽ देथिन आ कहथिन कि पैसा हमरा दऽ दिअ। मतलब पाइ ओ राखि लै छथिन मनरेगा वाला? राखि लै छथिन। अच्छा। कहै छथिन कि काम अहाँ सब नहि करै छियै तऽ अहाँ सबके पैसा किया आओत, ओ से कहै छथिन। मतलब अहाँ सबके मनरेगा वाला मे नहि मिलल छै? मतलब कार्ड मिलल छै ने, तऽ आब कतहु किछु काम हेतै तबे ने जेबै। एते कनिया मनिया बच्चाके छोड़ि कऽ तऽ नहि जेबै। आ ओहिपर जे पैसा जे आबै छै तऽ ओ अपन लऽ लै छथिन। ओ केहन काज केलथि मुखिया जी? मुखिया जी हमरा लिए तऽ किछु नहि केने छथि, नहि हमरा याद अछि अखन तक जे हमरा लिए किछु केलथि हन। की नाम भेल अहाँके चाची? हमर नाम गीता देवी। की सब काज केलथि मुखिया जी 5 साल? मुखिया जी किछु नहि हमरा देने छथि, नहि बाथरूम देने छथि, नहि कल देने छथि, नहि घर देने छथि, सिविक एकटा राशन टा देने छथि। ओहो इंदिरा आवास 5 अंक 6 अंकमे मिलै छलै तैये हमरा सबके पैसा मिलल। हमरा खाता पर से रुपैआ उठा कऽ ओ की केलथि नहि केलथि पता नहि। अहाँके खाता पर से पाइ उठा कऽ राखि लेलथि? हँ, राखि लेलथि कि की केलथि, हमरा नहि मिलल तऽ नहि मिलल। तऽ अहाँके अन्न तन्न नहि मिलै छै? हँ, अन्न मिलैए। हँ। शौचालय लए पाइ ताइ नहि भेटै? किछु नहि, हमरा किछु नहि मिलैए। तऽ कहऽ लए नहि जाइ छियनि मुखिया जीके? कि नहि, ओ किछु नहि देतथि हमरा। कहऽ लए जेबै ने, नहि कहऽ लए जाइ छियै हुनकर घर पर? हुनका घर पर की कहबनि गऽ? जा ओ नहि किछु दै छथि, नहि ओ किछु नहि दै छथि। किछु नहि काज केलखिन? नहि, किछु नहि, हमर हमर काज नहि किछु केलथि। पंचायत समिति के द्वारा कोनो काज भेल छै? पंचायत समिति द्वारा कोनो कोनो काज नहि। हुनको द्वारा नहि भेलैए? आ जिला पार्षद द्वारा? नहि, कोनो काज नहि, नहि एखन किछु नहि केलखिन हँ। एकटा राशन कार्ड छोड़िके किछु नहि देलक। ओहो राशनमे पीरा अंकमे देने छलथि। आब ओ परिवारी सूची कऽ देलथि, ओ परिवारमे 6 आदमीके मिलै, जतऽ 10 परिवार छै ततऽ 6 आदमीके मिलै। अहाँ विधवा छियै? हँ। केना भेल छलै, की भेल छलै? दारू साहब पियै छलै, लिवर खराब भऽ गेलै, किडनी खराब भऽ गेलै। अच्छा, तऽ अहाँके विधवा पेंशन भेटैया? नहि, ई सब नहि भेटैया। गेल छलियै ने मुखिया जी के कहल ई बात? छलियै। की कहले? कहलकै अहाँ पर कुछ बनाओगे, फॉर्म तॉर्म भरि कऽ देलियै, नहि देलकै। फॉर्म भरि कऽ जे कहले देबऽ लए तऽ देने हेबै ने? नहि लेलखिन ने, कहलकै कुछ बनबै लए कोर्ट से कागज, तऽ हमरा नहि पता कतऽ बनै है नहि बनै। तऽ मतलब नहि मदद केलथि किछो मुखिया जी? किछु नहि मदद केलखिन। घर आयल छलखिन ओहो पता नहि की केलखिन नहि केलखिन, घरो नहि एलखिन। अच्छा, मतलब कोनो मदद नहि हुनका तरफसँ भेटलै। की कहै छियै, की कहै छियै अहाँ चाची? हमरा बुच्ची मतलब सब कुछो तऽ वएह एकटा देने छै, तऽ वएह खोपड़ी दै छै, खरवला लटकौने छियै। हमरा जे भेटल अछि से दै छै, आ चाउर गहूँम तऽ ओ राशनवला भेटते अछि हमरा। आ ओ अथी ओ शौचालयवला वला ओहि आरमे नहिए किछो देने छथि। आओर जे मतलब वृद्धो पेंशन हमरा दैते छथि। भेटै छै वृद्धा? हँ, वृद्धा पेंशन भेटै दुनू गोरा। हँ, दू प्राणी छी, बाल बच्चा नहि, बेमानी तऽ हम नहि करबै। जे हमरा भेटैए से तऽ हम अपन वचन कहै छी, आ उएह राशन पानी हमरा दैते अछि। तऽ चलू, एतऽ किछु कक्का सब छथिन, हुनको सबसँ बात करै छी, हुनको सबसँ जाननाइ जरूरी छै कि हुनकर सबके की विचार छनि। की नाम भेल अहाँके भाईजी? सुनील कामती। की सब काज केलथि मुखिया जी 5 सालमे? मुखिया जी हमरा बाथरूम भेटल, ताहिमे 2000 रुपैआ जे छै से हमरा दलालके माध्यमसँ घूस लेलथि। अच्छा, घूस 2000 रुपैआ लेलथि। कते भेटल छलै पैसा? 12,000। 12,000। आओर घर सब भेटल छै? जी नहि। नहि भेटल छै। तऽ केहन काज केलखिन अहाँके हिसाबसँ मुखिया जी? तऽ सब आदमीके सुनबे केलियनि केहन काज केलथि हन, सब अहाँके बतेबे केलथि हन। सबटा एकक सामनेमे जे भेल बात सबटा आँखिक सामनेमे अछि। अहाँके हिसाबसँ हमरा हिसाबसँ किछु नहि काज केलथि हन, अपन घर भरलथि हन। अपन घर टा भरलखिन? हँ, अपन घर भरलथि हन। पंचायत समिति द्वारा कोनो काज? पंचायत समिति द्वारा जे छै से हमरा सबके एखन तक जे छै से कोनो काज नहि भेल हन। कोनो के छथि पंचायत समिति? हमरा सबके पंचायत समिति छथि विनोद चौधरी। तऽ ओहो किछु नहि काज केलखिन? नहि, एखन नहि काज केलथि हन। बाबा इम्हर अबियौ तऽ, आबू ने। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै डोमू राय। की सब काज केलथि यऽ मुखिया जी 5 साल में? जी हमरा देने छलथि 35,000 वाला रुपया, ताहिमे 5,000 ओ खेलथि। आब एहिसँ घर बनतै, आ टाली दऽ कऽ छी। तकर बाद जे घर हमरा बेटाके आयल, अपन पाइके मकान बनौलहुँ, लेकिन ओ नहि देलथि। हमर 3 बेर आबि गेल। घूस घूस किया दै छियनि? नहि देबऽके चाही ने। घूस ओ कहै छनि नहि, हम लेबे करब, हम लेबे करब। कहै छथिन लेबे करब। वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हमरा भेटै छै। कते के भेटै छै? 4,000। राशन में? 400 रुपया। 400। हँ। आ कोटा में राशन भेटै छै? हँ, भेटै छै। सहीसँ भेटै छै? सहीसँ भेटै छै। अहाँ आबू भाईजी, की नाम भेलै अहाँके? यादव। की सब काज केलथि मुखिया जी? कुछो काज नहि करैया। इम्हर जे सड़क सब बनेलखिन यऽ? हँ, सड़क बनेलक हन, लेकिन गली कुची बनेलक ओते क्लियर नहि भेलै हन अखन। क्लियर नहि भेल छै? नहि। लाइट सब लागल छै? हँ, लागल छै, मतलब पूरा नहि लागल छै। पूरा नहि लागल? पूरा नहि लागल छै। सही से मतलब नहि केलखिन? ई मतलब हिनका जे सब पीठ पर अछि हुनकर काम होइ छै, आ जे सब नहि छै तकरा आरके नहि होइ छै। मनरेगा वाला काज सब इम्हर होइ छै? नहि। की कहै छलियै अहाँ बाबा? छोट छोट गाछ छलै तऽ हम पटोलहुँ कान पर घैला भार लऽ कऽ, आ आब ओ काटि देलक हमरा सबके नाम, पाइ नहि अबैया। मतलब काज करवा लेलथि आ पाइ नहि देलथि? पाइ पाइ देलथि, जाबे तक काज केलियै ताबे तक देलथि। देलखिन आ तकर बाद सबटा पार। आ कनियो मनरेगा आबि रहल छै, अपने दोसर दोसर आदमी से उठा रहल छथि, ओकरा 200 400 देलखिन आ सबटा लऽ। मतलब 1-200 दऽ दै छथिन आओर सबटा राखि लै छथिन? हँ, सएह होइ छै। की नाम भेल अपने के? की नाम भेल बाबा? जगदीश राय। की सब काज केलथि मुखिया जी 5 साल में? मुखिया जी तऽ हैया रोड सब बनेलखिन, गली कुची कुछ केलखिन सएह, आओर तऽ कुछ नहि केलखिन हँ। किछु नहि केलखिन? नहि, मनरेगामे कमेलहुँ। हँ, गाछ सब जवान भऽ गेलै, फड़ै फुलाइ छै, आ पाइ सरकार घरसँ अबै छै से ओ सबटा अपने घपला करै छथिन। जामे काज केलहुँ पोसलियै गाछके, तामे दूध महक डाढ़ी देलथि, किछु किछु हमरो सबके देलथि आ किछु अपनो उठा कऽ खेलक। सबटा खाताके नम्बर लऽ ने छथिन आ सबटा उठौने जाइ छथिन। आ हमरा सबके आब भेटबे नहि करैए कोनो आब पाइ नहि। आ मतलब अहाँ सबके खाता से पाइ उठा लै छथिन? हँ, नम्बर लऽ नेने छथिन ने खाताके मुखिया, नम्बर सब लेबरके नम्बर लऽ लेलखिन। हँ, कहलखिन ले नम्बर जायत तब ने अहाँके सरकार पाइ भेजत। आ नम्बर सबटा घरमे राखि लेलखिन आ पाइ जे सरकार पठबै छै आब तऽ बस हमरा सबके कथी लऽ औतै एकटा नवका पाइ, उएह उठबै छथि। काज केने छी मनरेगा मे अहूँ? हँ, हाथ देख हम रखने छियै सबटा लेबरके रखने, एखनो हम देखऽ देब, सबटा देख सकै छी, हम सबटा रखने छी। की कहै छलियै अहाँ? की कहै छलियै? घर नहि देने छथि। नहि देने छथिन तऽ अहाँ गेल छलियै कहऽ लए? कहै लए किया नहि जेबनि। की कहलथि? ओहिना कहै छथिन देब देब सब दिन। देब कहै छथिन, दै नहि छथिन? नहि। अच्छा, तऽ कहऽ लए जाइ छियनि तऽ कथी कहै छथिन? बस देब देब? हँ। शौचालय लए पाइ भेटल छै? हँ, शौचालय वाला पाइ मिलल छै। अच्छा, पूरा भेटल रहै जते आबै छै? आब ओहिमे खेबो करै छै ने, जे दै छै सेहो नहि देखै छियै पूरा कहूँ दै। अच्छा, खेबो करै छथिन। कते घूस लेने रहथि? 1000। 1000 लेने रहथिन। के लेने रहथि घूस? आब से एते केना कहब के लेने छलै से नहि कहबै ने, घूस देनाइ अथी नहि छै। नहि बतेबै ने के लेने छथिन। मुखिया एते लेलथि हेतै? नहि, मुखिया नहि हमरा देने छलै, मुखिया नहि लेलथि। अच्छा, केओ आओर लेने छलै? हँ, अनेर जे नहि रहतै। की कहै छलियै अहाँ? कहलियै से कि पोखरिमे काज केलियै से मुखिया जी नहि दैया पाइ, आ दौड़ दौड़ के जाइ छी, कहै हँ भेट जेतौ भेट जेतौ भेट जेतौ। तीनू प्राणके ककरो नहि पाइ देला, साल भरि भऽ गेलै। साल भरि काज करेला? हँ हँ, पोखरि मालिक छी, मालिक छी। आ पैर दुखा गेल, नहि दैया पाइ, दबारि लैया, चलि आबै छी। आ नहि बाथरूम देने या नहि पानि या, एतेक गलीमे रास्तामे अङ्गनामे से नहि माटि दैया। जाइ छी तऽ दबारि दै छथि? हँ, नहि दैया, किछो नहि दैया। की कहै छथिन? सुधा देवी 500 रुपया बेटाके लेलक, कहलक अहाँ घर भेटा दो, घर 500 रुपया ठकि लेलक, नहि दियौलक बेटाके। सुधा देवी के भेलखिन? बा बा बहिन छथिन। पंचायत समिति? हँ। आ की कहै छै, ओ नहि बाथरूम देने छै ने टंकी देने छै, से सबके या हमरो आरके नहि देने यऽ, डूम मल्लिकके ककरो ने किछो नहि देने छथि। घूस लेलखिन ये? 500 रुपैआ, 500 रुपैआ घूस लेने छथिन। कहलकै घर दिया देबो सरकारी, 500 रुपैआ लऽ लेलक। आइ साल भरि से घरो नहि दियौलक, ठकि लेलक। की कहै छियै दाइ? घर अछि कतऽ बौआइ छी हमरा सबके घरमे 3-3 गोरेके, हमरा सबके एको गोरे ने घर। हँ, कतऽ बौआइ छी, बूढ़ भेलहुँ आब अङ्गने अङ्गने बौआएब। की कहै छियै अहाँ? की कहै छियै अहाँ? की बाजै छलियै? की बाजै छलियै एखन? मुखिया जीके कहै छियै माटि देल करेला से तऽ पाइ नहि देलक, दबारि लैया। एखन की बाजै छलियै? किछु वएह मुखिया जीके गारि दै छियै, की करबै। तऽ एतऽके लोक सबसँ बात केलहुँ आओर जानलहुँ कि केहन स्थिति अइ पंचायतके, आओर हर पंचायतके तरह जे लागि रहल अइ इहो पंचायतके वएह स्थिति अइ। हर आदमीसँ बात केलहुँ आओर एतबी बात कहि रहल छथिन कि मुखिया जे जे काज करै छथिन से एकोटा काज जे छै से नीकसँ नहि भेल छै, चाहे ओ शौचालयवला हुए या फेर घर आवास भेटयवला हुए, कोनो भी चीज जे छै से नहि मिलल छै हिनका सबके। बस एकटा चीज मिलल रहल छनि, ओ कोटामे जे अन्न छै से भेट रहल छै हिनका सबके, ओहिके अलावा कोनो काज नहि मुखिया जी केलखिन यऽ। तऽ मिला जुला कऽ हर पंचायतके जे अहाँ सब देख रहल छी इएह स्थिति अइ। आओर हमसब ई पंचायतके जे 1-2टा आओर गाँव अइ, नवटोली, सरसोहाटी, ओहो गाँव जायब आओर ओतौके जे स्थिति छै से अहाँ सबके देखायब। कियाकि कोनो जनप्रतिनिधि ई नहि कहथिन जे अहाँ सब जे हमर पंचायतमे नहि काज केने रहै छी ओएह टा पंचायतमे जाइ छी, आओर ओहिके अलावा जे पंचायतमे काज केने रहै छी ओहिमे अहाँ सब नहि जाइ छी। तऽ हमसब हर पंचायत जायब आओर ओतौके स्थिति जे छै से अहाँ सबके देखाबैत रहब। आ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम नेहा झा, आ मधुबनी पंडौल।